नमस्कार, स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लासेज में। तब हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं बिहार बोर्ड के तरफ से जारी कयल गेल मैथिली के जे मॉडल पेपर अछि ओहिके हम आंसर लऽ कऽ आयल छी 1 से लऽ कऽ 100 तक एक एगो वीडियो में। जानबै ई वीडियो से जे अहाँके साइंस आर्ट्स कॉमर्स तीनू फैकल्टी के जे बच्चा सब छी अहाँ सबके लेल महत्वपूर्ण अछि आ एहि मॉडल सेट के माध्यम से अहाँके जानबै एहि बेर जे अहाँ सबके एग्जाम में जे क्वेश्चन के जे लेवल की रहत एहि मॉडल सेट से अहाँके जानकारी भेट जायत। एहिके लेल अहाँ सब शुरू से अंत तक जरूर देखब। जानबै अहाँके एग्जाम में एहि मॉडल सेट से कम से कम 30 के आसपास क्वेश्चन डायरेक्ट उठा कऽ सीधा दऽ देत, यानी कि एहिमे से अहाँके कम से कम 25 से 30 क्वेश्चन जरूर देखबाक भेटत। एहिके लेल अहाँ सब जे छै एहि मॉडल सेट के बढ़िया से याद कऽ लेब, 100 के 100 क्वेश्चन के अहाँ बढ़िया से याद कऽ लेब। जानबै क्वेश्चन जे छै अहाँके 100 रहत एम सी क्यू क्वेश्चन, जाहिमे से अहाँके 50 को बनाबे के लेल रहत। ठीक छै, चलू हम शुरू कऽ रहल छी। तऽ सबसँ पहिले अहाँ सब जे पहिल बेर चैनल पर जुड़लहुँ हन सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन के जाकऽ क्लिक कऽ देबै। आ ओतबे नहि, अहाँ सब जे छै एहिके वीडियो के सबसँ पहिले अहाँ सब लाइक कऽ लिअ। चलू शुरुआत कऽ रहल छी। ठीक छै, देखै छी ने, यानी कि 100 क्वेश्चन में से अहाँ सबके 50 क्वेश्चन के जवाब देबाक रहत। ठीक छै, चलू पहिल क्वेश्चन के देखियौ। ठीक छै, पहिल क्वेश्चन अछि जानबै हिमालय से कन्याकुमारी धरि विशाल क्षेत्र अछि। हिमालय से कन्याकुमारी धरि विशाल क्षेत्र अछि तक भारतक, नेपालक, पाकिस्तानक कि भूटानक? जानते छियै हिमालय से कन्याकुमारी धरि विशाल क्षेत्र अछि ककर? अपन भारत देश के। की तऽ अहाँके एक के उत्तर की भऽ जेतै? ए भऽ जेतै। देखियौ अहाँ सब जे छै फटाफट जवाब दैके प्रयास करियौ, साथ ही साथ अहाँ सब जवाब दियौ की, और अंत में हमरा बतायब कि अहाँ सबके कते सही भेल हन, 50 गो सही भेल हन कि नहि भेल हन। अगर अखन कमी अछि अहाँ सबके तैयारी में तऽ एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। अहाँ सबके लेल हम मैथिली के क्लास हम बराबर लऽ कऽ आबैत रहब। ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 2 पर। और अहाँ सब कतऽ कतऽ जुड़ल छी, कोन कोन जिला से, अहाँ अपना जिला के नाम आ अहाँ अपना जरूर बतायब। चलू क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके गद्यक विकास भेल। गद्यक विकास भेल आदिकाल में, मध्यकाल में, आधुनिक काल में कि शून्य काल में? जानबै तऽ गद्यक विकास कोन काल में भेलै यौ? अहाँ सब जानते छी ने, तऽ आधुनिक काल में। कोन काल में? आधुनिक काल में। यानी कि 2 के उत्तर की बजह अहाँके सी भऽ जेतै। चलै छी क्वेश्चन नंबर 3 पर। क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके भारतक एकताक स्रोत आबैत अछि। भारतक एकताक स्रोत आबैत अछि वैदिक काल से, रामायण काल से, महाभारत काल से कि गुप्त काल से? तऽ अहाँ सब जानते छी भारतक एकताक स्रोत जे आबैत अछि अहाँके वैदिक काल से। कोन काल से? वैदिक काल से। तऽ 3 के उत्तर अहाँके भऽ जायत ए भऽ जायत। ठीक छै, चलिए क्वेश्चन नंबर 4 के ओर। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके ललका पाग कथाक विद्या अछि। ललका पाग जे छै ने अहाँके कथा के विद्या अछि। तऽ अहाँके देखियौ क्वेश्चन में छै ललका पाग कथा, ललका पागक विद्या अछि, यानी कि काव्य विद्या की अछि? तऽ कथा छी। यानी कि 4 के उत्तर की बचत अहाँके सी। ललका पाग की छियै? निबंध छियै, उपन्यास छियै, नाटक छियै, छियै कथी? तऽ कथा छी। 4 के उत्तर अहाँ सबके की भऽ जेतै? सी। ठीक छै, अहूँ सब जे छै कनि फटाफट जुड़ल रहू और अपना मित्र दोस्त में एहि वीडियो के शेयर कऽ दियौ कि हुनका सबके पता चलि जेतै कि अहाँ सबके मैथिली के मॉडल सेट के आंसर की के आंसर की जे छै हम अहाँ सबके प्रोवाइड करवा देलहुँ हँ। अहाँ सब 1-2 बेर एहि वीडियो के देख लेब, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ तैयारी मॉडल सेट के भऽ जायत। कियाकि मॉडल सेटसँ सीधा अहाँके 20 से 25 क्वेश्चन 30 के आसपास क्वेश्चन देखबाक जरूर भेटत। क्वेश्चन 5 अछि अहाँके रूना कथाक लेखक छथि। रूना कथाक लेखक छथि प्रभास कुमार चौधरी, राजकमल चौधरी, मनमोहन झा, ललित। तऽ 5 के उत्तर की बचतै अहाँके? सी, यानी कि मनमोहन झा। रूना कथाक लेखक के अछि यौ? तऽ मनमोहन झा, यानी कि सी उत्तर अहाँके भऽ जायत। 5 के उत्तर की भऽ जायत अहाँके? सी। चलू बहुत बढ़िया, चलिए क्वेश्चन नंबर 6 के ओर। क्वेश्चन नंबर 6 अहाँके भीमनाथ झा के निबंध अछि। भीमनाथ झा के निबंध अछि अधोगति, राष्ट्रीय एकता के महत्व, मैथिली साहित्य में नचारी, मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा। तऽ 6 की भऽ जेतै उत्तर? भीमनाथ झा के से कोन निबंध छियै? जानबै तऽ मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा, यानी कि डी the right answer. ठीक छै, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 7 के ओर। Doctor sir C V Raman शीर्षक रचिता अछि, यानी कि डॉक्टर सर सी वी रमन शीर्षक रचिता के अछि? जे पाठ अछि अहाँके रचनाकार के नाम बतैयौ। मायनन मिश्र, भाग्यनारायण झा, उषाकिरण खान, प्रबोध नारायण सिंह। तऽ 7 के doctor sir C V Raman, doctor Venkat Raman जे छै हिनक रचिता के अछि तऽ अहाँके भाग्यनारायण झा। तऽ की भऽ जेतै अहाँके? बी भऽ जेतै। चलू क्वेश्चन 8 पर चलू। कुमार गंगानंद सिंहक रचना अछि। कुमार गंगानंद सिंहक रचना अछि मैथिली साहित्य में नचारी, ऋतु वर्णा, राष्ट्रीय एकताक महत्व, हाथी दांत। 8 के बतैयौ फटाफट, अहाँ सब कमेंट करू कि आठ के उत्तर की भऽ जायत? यानी कि कुमार गंगानंद सिंहक रचना एहिमे सँ कोन छियै? कोन छियै यौ? आठ के उत्तर की भऽ जेतै? चलू बहुत बढ़िया, अहाँ सबके जवाब एकदम से सही सही आबि रहल अछि। तऽ राष्ट्रीय एकताक महत्व यानी कि सी द राइट आंसर। चलै छी क्वेश्चन नंबर 9 पर। बाबी शीर्षक कथाक रचनाकार छथि। बाबी शीर्षक कथा रचनाकार छथि जगदीश चंद्र झा, प्रभास कुमार चौधरी, परमेश्वर झा, गंगानाथ झा। बतैयौ 9 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? 9 के भऽ जेतै अहाँके बी यानी कि Prabhas Kumar Chaudhary the right answer. की यानी बाबी शीर्षक कथा रचनाकार के अछि तऽ अहाँके प्रभास कुमार चौधरी। 9 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? बी। चलू बहुत बढ़िया, अहूँ सबके जवाब अछि। चलू अहाँ सबके पता चलि जायत एहि सेटसँ कि अहाँ सबके तैयारी केहन यऽ, ठीक ने? ज्योतिश्वरक रचना अछि अधोगति, ऋतुवर्णा, सीमंतनी, अवरोध। सबके पता छै ने ज्योतिश्वर रचना एहिमे से कोन छियै से? तऽ कोन छियै? 10 की बजतै अहाँके? बी, ऋतुवर्णा, है ने? चलू 11 अछि अहाँके सोहर के रचिता अछि। सोहर के रचनाकार के छै? गोविन्द दास, हर्षनाथ झा, आर सी प्रसाद सिंह की गोविन्द झा? 11 के तऽ सोहर के छै अहाँके हर्षनाथ झा, यानी कि की भऽ जेतै अहाँके उत्तर? बी भऽ जायत, ठीक ने? सोहर जे चैप्टर अछि ओहिके रचनाकार के नाम की अछि यौ? तऽ हर्षनाथ झा अछि। 11 के उत्तर बी भऽ जायत। चलू 12 नंबर क्वेश्चन अछि अहाँके गोविन्द दास अपन काव्य गुरु मानलिन अछि। गोविन्द दास जे छै अहाँके अपन काव्य गुरु किनका मानै छै? तऽ अहाँ सब जानै छी किनका? मनबोध के, विद्यापति के, लोचन के, ज्योतिश्वर के, किनका तऽ अहाँके मानै छै? तऽ विद्यापति की। 12 के उत्तर की भऽ जायत अहाँके? बी भऽ जायत, विद्यापति के। चलो इस क्वेश्चन नंबर 13 के ओर। क्वेश्चन 13 छै अहाँके घट घट में वासी ब्रह्मा एक कविताक पाँति अछि। छुतहर के, चिनगी के, आवाहन के नूतन स्वर के? घट घट में वासी ब्रह्मा एक कविताक पाँति अछि, तऽ 13 को तऽ अहाँके ए यानी कि छुतहर के पाँति छियै। क्वेश्चन नंबर 14 छै अहाँके राधा विरह महाकाव्य के प्रणेता छथि। राधा विरह महाकाव्य के लिखने छै यौ? राधा विरह महाकाव्य के प्रणेता के अछि? 14 को देखबै अहाँके। चलू बता दियौ। राधा विरह जानते छी ने किनकर लिखल छै? काशीकांत मिश्र मधुपक, यानी कि सी द राइट आंसर। 14 के अहाँके सी। क्वेश्चन 15 छै अहाँके आनंद चुंबी पयोधर धैल पाँति उद्धृत अछि। यानी कि आनंद चुंबी पयोधर धयल ई पंक्ति कोन पाठ से लेल गेल छै? आनन चुंबी पयोधर धयल ई पाँति कतऽ से लेल गेल छै? बालीला से, सोहर से, जानकी परिणय से, मनुखक जीवन से? तब बाल लीला से लेल गेल छै। कतऽ से? बाल लीला, यानी कि 15 के A the right answer. Question number 16। Rameshwar चरित्र मिथिला रामायण लिखने अछि। रमेश्वर चरित्र मिथिला रामायण लिखने अछि हर्षनाथ झा, चंदा झा, लालदास, बैजनाथ मल्लिक, विधु। की बजते अहाँके? लालदास। रमेश्वर चरित्र मिथिला रामायण के लिखने छै यौ तऽ लालदास। 16 की बजते अहाँके? सी। क्वेश्चन नंबर 17 छै अहाँके आरसी प्रसाद सिंहक रचना अछि। आरसी प्रसाद सिंहक रचना अछि रस संगीत, उठा कृषक, गोबर थिकुक हम, बाढ़ि आक्रोश। तऽ 17 के उत्तर अहाँके डी, बाढ़ि आक्रोश। शरद आरसी प्रसाद सिंह के रचना में कोन छियै? तऽ बाढ़ि आक्रोश छियै, डी द राइट आंसर। फेर 18 छै अहाँके सोमदेवक मूल नाम अछि। सोमदेव के मूल नाम की छै? जगत देव लाल, गौरीशंकर प्रसाद, बचकन दास, चूड़ामणि दास। 18 को उत्तर अहाँके बी यानी कि गौरीशंकर प्रसाद। सोमदेवक मूल नाम अछि अहाँ गौरीशंकर प्रसाद। 18 के आंसर की बचत अहाँके? बी भऽ जायत। चलै छी 19 के ओर। सीता यन महाकाव्य प्रणेता छथि, यानी सीता यन महाकाव्य के लिखने छथि? के लिखने छथि? सीता यन महाकाव्य प्रणेता के छथि? उपेंद्र ठाकुर मोहन, गौरीकांत चौधरीकांत, बैजनाथ मल्लिक विधु, भुवनेश्वर सिंह भुवन। 19 के की अहाँके उत्तर सी यानी कि बैजनाथ मल्लिक विधु है ने। चलिए क्वेश्चन नंबर 20 पर। मनबोधक रचना अछि। मनबोध के मतलब कोन रचना छियै? ऑप्शन देखियौ 4 गो छै ने। ए में विद्यापति वंदना, सी में जानकी परिणय, सी सॉरी बी में जानकी परिणय, सी में सोहर, डी में बालेला। तऽ 20 के उत्तर की भऽ जेतै अहाँके डी, यानी कि बाल लीला। मनबोध रचना कोन छियै? तऽ बाल लीला हिनकर रचना छै। किनकर? मनबोध के। क्वेश्चन नंबर 21 अछि, संधि के भेद होइत अछि 2 गो, 3 गो, 4 गो, 5 गो। तऽ संधि के भेद होइ छै यौ? तऽ संधि के होइ छै अहाँके कए गो भेद? पता छै ने अहाँ सबके? बी, यानी कि 3 गो भेद। बहुत बढ़िया, वाह, वेरी गुड। क्वेश्चन नंबर 22 अछि अहाँके, समास के भेद होइ छै। समास के भेद होइ छै यौ? 22 के बता दियौ। 6 गो ने, सब जानते छी। तऽ समास के 6 गो भेद होइ छै। 23 अछि अहाँके, वाच्यक भेद अछि। वाच्यक भेद अछि तऽ अहाँके कए गो? 3 गो। की वाच्य कए गो भेद होइ छै? 3 गो होइ छै। नहि जानै छी, कर्मवाच्य, भाववाच्य आओर कर्तव्यवाच्य, यानी कि कए गो होइ छै? 3 गो भाव होइ छै। सॉरी, वाच्य कए गो भाव होइ छै, मतलब भेद होइ छै, सॉरी, 3 गो ने। आओर समास जानते छी, द्वंद्व समास सब, द्विगु समास सब, तत्पुरुष समास सब। समास के कए गो भेद होइ छै? 6 गो। चलू, क्वेश्चन 24 अछि अहाँके, रविन्द्र शब्दक संधि विच्छेद होइ छै। रविन्द्र शब्द के संधि विच्छेद करियौ, केना हेतै? की हेतै रविन्द्र शब्द के संधि विच्छेद? तऽ रवि धन इन्द्र, देखियौ, रवि हर्षी हेतै, रवि छै ने, रवि जोर इन्द्र की होइके चाही? रवि जोर इन्द्र हेतै ने। 24 की भऽ जेतै अहाँके? सी, रवि जोर इन्द्र हर्षी। आ बहुते में रवि अहाँके दीर्घ ई में रहै छै, तऽ गलती भऽ जेतै अहाँके। रवि सी में छै ने अहाँके, रवि जोर इन्द्र, रविन्द्र के संधि विच्छेद रवि धन इन्द्र, सी। क्वेश्चन 25, परोपकार शब्दक संधि विच्छेद करियौ, यानी परोपकार शब्दक संधि विच्छेद अछि 25 नंबर के की? तऽ परधन उपकार, पर जोर उपकार छै ने, की भऽ जेतै? परोपकार। तऽ अहाँके बी में छै केना? परधन उपकार। परोपकार के संधि विच्छेद भऽ जेतै अहाँके बी। देखियौ, तऽ एहिमे हर्ष उ होयके चाही। एहिमे देखियौ, परधन उपकार इहो छै ने, परंतु दुर्ग उ छै एहिमे। एहिमे की छै? हर्ष उ, परधन उपकार, यानी कि बी द राइट आंसर अहाँके भऽ जायत। क्वेश्चन 26 अछि अहाँके, महौषधि शब्दक संधि विच्छेद अछि। महौषधि शब्दक संधि विच्छेद अछि 26 के जेते महाधन औषध। की हेतै? महाजोर औषध। की महाधन औषध अहाँके की बजतै आंसर? सी, सॉरी, डी भऽ जेतै, ठीक ने? महौषधि शब्द के संधि की होतै? महाजोर औषध, डी the right answer. 27 number देखियौ, अत्यंत शब्दक संधि विच्छेद होइ छै। अत्यंत, अति धन अंत, अति जोर, तऽ अति यानी कि हर्षी, अति जोर अंत, अति अंत, ठीक छै? एहिमे सी में छै ने, तऽ अहाँके 27 की बजतै? सी भऽ जेतै। 28 नंबर क्वेश्चन देखियौ, 28 नंबर क्वेश्चन अछि पवित्र शब्दक संधि विच्छेद करियौ। पवित्र के संधि विच्छेद तऽ पो जोर इत्र, की पो जोर इत, यानी कि पवित्र। तऽ 28 के उत्तर की बचतै अहाँके? 28 के तऽ बी भऽ जेतै। पवित्र के संधि विच्छेद करबै तऽ पो जोर इत्र भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 29 अछि अहाँके, दानवीर शब्द में समास अछि। दानवीर में कोन समास छै? तऽ दानवीर में छै अहाँके तत्पुरुष समास। कोन समास? दानवीर कर्ण जानै छी ने? चूड़ा दही सब में समास है। देखियौ जाहिमे बीच में देखियौ चूड़ा, चूड़ा बीच में, तकर बाद दही, देखियौ बीच में ई रहत, देखै छी ने, समझ जेबै जगह बेसिक अहाँके द्वंद्व समास हैत। एखन बीच में देख लेबै की तऽ चूड़ा दही में समास अछि, तऽ अहाँ की भऽ जेतै? 30 के अहाँके द्वंद्व समास। कथी? द्वंद्व समास। उल्टा छै ने एक दूसरे के, ओना जे शब्द रहतै एक दूसरे के विपरीत समझ जेबै द्वंद्व समास। पीताम्बर शब्द में समास अछि। पीताम्बर शब्द में समास अछि तत्पुरुष, द्वंद्व, कर्मधारय, बहुव्रीहि। तऽ 31 की होतै अहाँके? डी, बहुव्रीहि। पीताम्बर शब्द में समास अछि तऽ अहाँके बहुव्रीहि। 32 नंबर, पोथी पतरा में समास अछि। पोथी पतरा में समास अछि तऽ की होतै? पोथी उल्टा छै ने, तऽ की होतै अहाँके? द्वंद्व समास, यानी कि ए द राइट आंसर। उसमें 33 अछि अहाँके, पाठशाला में समास अछि। पाठशाला में कोन समास छै यौ? पाठशाला में तऽ तत्पुरुष समास पड़ैत। कथी? पाठशाला अर्थात तत्पुरुष समास। 34। पराक्रम मे उपसर्ग अछि। पराक्रम मे उपसर्ग जानै छी? उपसर्ग और प्रत्यय की पाँच पाँच क्वेश्चन रहत, 10 गो। पराक्रम मे उपसर्ग अछि 34 नंबर के की भऽ जेतै? परि, प्र, पर या प्र। तऽ पराक्रम मे अहाँके उपसर्ग भऽ जेतै प्रा, यानी कि be the right answer. Question number 35 अछि, अधिकार शब्द में उपसर्ग अछि। अधिकार थोड़ा बताइए कते आसान छै, अहाँ बताइए तऽ अधिकार में की हेतै उपसर्ग 35 के? तऽ अधि भऽ जेतै। की भऽ जेतै? अधि है ने, अधि। क्वेश्चन नंबर 36, अनुशासन शब्द में उपसर्ग अछि। अनु, ए में, बी में, हर्ष, दुर्ग, उ, यानी अनु में शासन या सन। तऽ अनुशासन की भऽ जेतै अहाँके? अनु उपसर्ग की भऽ जेतै? अनु, यानी कि ए द राइट आंसर। 36 की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जेतै। 37 नंबर क्वेश्चन देखियौ, उपमान शब्द में उपसर्ग अछि। उपमान में उपसर्ग के, उपमान में अहाँके उपसर्ग की भऽ जेतै? तऽ उप भऽ जेतै। की भऽ जेतै? उप, यानी कि दुर्ग उ अप उप, हर्ष उ छै ने, मगर ई अहाँके दुर्ग उ हेतै। क्वेश्चन में ने उपमान, तऽ उप भऽ जेतै अहाँके उपसर्ग, उपमान में उप उपसर्ग। 38 नंबर क्वेश्चन अछि, अपकार में उपसर्ग अछि। अपकार, अपकार में उपसर्ग अछि। अप, अपक, अपका या कार। 38 के अपकार में की भऽ जेतै अहाँके? अप भऽ जेतै, अप यानी कि ए भऽ जेतै अहाँके। ठीक छै। क्वेश्चन 39 अछि, लड़कपन में प्रत्यय होइत अछि। लड़कपन शब्द में प्रत्यय होइ छै। लड़कपन, लड़कपन। 39 की भऽ जेतै? लड़कपन में प्रत्यय लड़कपन, पन, पन अंत में आबै छै ने, भऽ जेतै अहाँके पन, यानी कि लड़कपन में अहाँके जे प्रत्यय भऽ जायत, देखियौ लड़कपन, पन अंत में आबै छै, भऽ जेतै अहाँके पन, द राइट आंसर 39 के बी। हाँ हाँ, बहुत कम अहाँ सब छी। चलो अखन तक अहाँ सब अगर वीडियो को लाइक नहीं केलहुँ तऽ एक बेर लाइक तऽ कऽ दियौ और अपना मित्र दोस्त में शेयर कऽ देबै। ठीक छै, चलू क्वेश्चन चलै छी 40। बुढ़ापा में प्रत्यय छै। बुढ़ापा बताइए 40 नंबर क्वेश्चन के। बुढ़ापा, पा अंत में, बुढ़ापा पा अंत में आबैया ने, तो अहाँके बुढ़ापा में प्रत्यय पा, 40 के सी भऽ जायत। 41, थकावट, थकावट शब्द में प्रत्यय होइत अछि। कथी में यौ? थकावट में बोल के देखियौ तऽ थकावट अंत में की अबै छै? थकावट, वट आबै छै ने, तऽ की बोलते पड़तै अहाँके बी भऽ जायत कि थकावट में प्रत्यय तऽ वट। क्वेश्चन 42 अछि अहाँके, लघुता में प्रत्यय होइत अछि। लघुता कथी में? लघुता में प्रत्यय की भऽ जेतै? लघुता, लघुधनता, यानी कि बी भऽ जेतै, यानी कि अहाँके 42 के उत्तर की भऽ अहाँके बी भऽ जायत। क्वेश्चन 43 अछि, क्वेश्चन 43 अछि, चिकनाहट में प्रत्यय अछि। चिकनाहट प्रत्यय, चिकनाहट, चिकनाहट बोल के देखियौ तऽ चिकनाहट प्रत्यय की होइ छै? चिकनाहट, आहट आबि जाय अंतिम में आबैया ने, आहट, चिकनाहट, आहट आबैया, यानी कि उत्तर भऽ जायत अहाँके डी। 44, पक्ष के विपरार्थक शब्द होइत अछि। पक्ष के यानी पक्ष के विलोम की हेतै? पक्षक, पक्ष के विपरार्थक शब्द होइ छै सपक्ष, विपक्ष, निरपक्ष की अनापेक्ष। 44 के होतै अहाँके उत्तर तऽ पक्ष के विपक्ष छै ने, बी 44 के। क्वेश्चन नंबर 45 अछि अहाँके, उर्वर यानी उर्वर, उर्वरक, उर्वर कहि सकै छी, उर्वर के विपरार्थक शब्द होइत अछि। उर्वरक, अनुर्वर, उर्वी या उरेहब। उर्वर के की भऽ जेतै? विपरार्थक शब्द 45 के तऽ अनुर्वर भऽ जेतै, यानी बी द राइट आंसर छै कि ने। क्वेश्चन नंबर 46, सुख के विपरार्थक शब्द होइत अछि। सुख के विलोम यानी उल्टा की हेतै? अधोगति, अवंत। एहिमे की छै? अधोगति, बी में अवंती, सी में दुख, डी में सुखद। यानी सुख के विपरार्थक शब्द बताइए फटाफट। 46 नंबर क्वेश्चन के, 46 के। 46 की बोलते अहाँके दुख, की बोलते दुख, यानी C the right answer. Question number 47 अछि अहाँके, सूर्यक पर्यायवाची शब्द होइत अछि। सूर्य, सूर्यक पर्यायवाची शब्द, सूर्य के आदित्य की, यानी बी the right answer. क्वेश्चन नंबर 48 अछि अहाँके, जगत के पर्यायवाची शब्द, जगत के भव, सदन, वसुंधरा, दिव्य लोक। 48 के बोलते यौ जगत के तऽ भव भऽ जेतै ने। 48 के ए द राइट आंसर। 49 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, अविरामक अर्थ होइत अछि। ऑप्शन देखियौ, ए में छै अहाँके अभिराम, बी में छै लगातार, सी में अविलंब, डी में छै अविचल। तऽ अविराम के अर्थ की होइ छै? अविराम शब्दक अर्थ लगातार, यानी कि जतऽ विराम नहि लेबै अहाँ, अविराम चलते रहू लगातार। चलो चलो क्वेश्चन नंबर 50 पर। तरणी के अर्थ की होइ छै? तरणी के बहुत आसान छै, सबके पता है। तरणी के अर्थ की होइ छै? नाव, तारणी, तरुणी की कामिनी। तरणी यानी कि नाव, नहि तरैत रहै छै पानी में, तरणी यानी कि नाव। तरणी के की अर्थ? नाव। क्वेश्चन 51 छै अहाँके, कानने कुसुम तोरिशी किए गोरी, कुसुमहि निर्मित सब तनु तोरी। कविता के पाँति छै। काने, कानने कुसुम, देखियौ क्वेश्चन छै ने, कुसुम, कुसुम छै ने क्वेश्चन, कानने कुसुम, तऽ बुझि जेबै कुसुम वंदना से लायल गेल छै। बस एतनी देखबै, कानने कुसुम, देखियौ कुसुम छै लिखल, तऽ की हेतै? कुसुम वंदना से लेल गेल छै। यानी पाँति जे छै ने अहाँके कुसुम वंदना कविता से उठा कऽ अहाँके क्वेश्चन दऽ देलक हन, आ बतैयौ जे ई कोन चैप्टर से लेल गेल अछि, तऽ अहाँके कुसुम वंदना कविता से, कुसुम वंदना कविता से लेल गेल अछि, ठीक ने? कानने कुसुम तोरिसी किए गोरी, कुसुम ही निर्मित सब तनु तोरी। कविता के पाती अछि तऽ अहाँके कुसुम वंदना से, ठीक छै? क्वेश्चन में चलै छी 52। बाल लीला शीर्षक कविता में वर्णन अछि, यानी कि बाल लीला शीर्षक कविता छै ने, एहिमे वर्णन किनकर वर्णन कयल गेल छै यौ? रामक, कृष्णक, विष्णुक कि गणेशक? कोन भगवान के वर्णन कयल गेल छै बाल लीला शीर्षक कविता में वर्णन अछि? 52 नंबर क्वेश्चन के बतैयौ, फटाफट जवाब दियौ अहाँ सब। तऽ भऽ जेतै अहाँके उत्तर बी, यानी कि कृष्णक वर्णन कयल गेल अछि। की चलू चलै क्वेश्चन नंबर 53 पर। काशीकांत मिश्र मधुपक कविता अछि। काशीकांत मिश्र मधुप के कविता कोन छै? 53 नंबर के बतैयौ। तऽ एमे छुतहर, सरस संगीत, बी में छुतहर, चिनगी, नूतन स्वर। तऽ काशीकांत मिश्र मधुप कविता के रचनाकार के छै अहाँके छुतहर के, यानी कि बी भऽ जायत। 54 नंबर, कोयलीक कलरव ऋतुक परिचायक थी, यानी कोन ऋतु में कोयली के मधुर ध्वनि अहाँके सुनाबै में भेटैत अछि? ग्रीष्म में, गर्मी में तऽ थोड़के कोयली आयत अहाँके मधुर ध्वनि सुनाबै के लेल, नहि वर्षा में तऽ नहीं है, शिशुर में तऽ नहीं है, तऽ हाँ वसंतक ऋतु ने, वसंत ऋतु में कोयली के कलरव ध्वनि जैसे अहाँके सुनाबै, मतलब कोयली जैसे अहाँके सुबह सुबह सुनायत, कू कू के आवाज सुनायत अहाँके। कोन ऋतु में? तऽ वसंत ऋतु में। क्वेश्चन 55 अछि अहाँके, बिहारीक पात पाथर उपन्यास अछि। बिहारीक पात पाथर जे छै ने कृति किनकर उपन्यास छै? या जखन बिहारी पात पाथर के काव्य पूछे तऽ की कहबै? कहबै उपन्यास छै ने। बिहारी पात पाथर ई कृति भेलै, एकर लेखक कोन छियै? जानबै बिहारी पात पाथर के लेखक के अछि? ऑप्शन देखियौ, माइनर मिश्र, गोविंद झा, मंतेश्वर झा, मनमोहन झा। तऽ 55 के देखबै तऽ अहाँके आंसर में यानी बिहारी पात पाथर लेखक लेखक अछि अहाँके मायन मिश्र। आ लिखल रहत कि बिहारी पात पाथर का काव्य विद्या अछि तऽ उपन्यास, की उपन्यास, लेखक मायानंद मिश्र। चलो क्वेश्चन चलै छी 56। राजाक पोखरि में कतेक मछरी पोथी अछि? कृति छै राजाक पोखरि में कतेक मछली पोथी अछि, केकर पोथी पोथी अछि, की छियै? मतलब काव्य विद्या पूछि रहल अछि, कविता छियै कि उपन्यास, कथा कि कथा काव्य छियै? बतैयौ फटाफट 56 के। की तऽ जानबै ई छियै अहाँके उपन्यास। राजाक पोखरि में कतेक मछली जे कृति छै ने, ई छियै अहाँके उपन्यास छियै। कथी? उपन्यास। क्वेश्चन नंबर 57 देखियौ, हर्षनाथ झा दरबारी कवि छलाह। हर्षनाथ झा दरबारी कवि छलाह लक्ष्मीश्वर सिंहक, रमेश्वर सिंहक, कमेश्वर सिंहक, एहिमे से किनको नहि। 57 उत्तर की होतै अहाँके ए, यानी कि लक्ष्मीश्वर सिंहक। हर्षनाथ झा दरबारी कवि छलाह लक्ष्मीश्वर सिंहक, ठीक छै। चलू क्वेश्चन चलै छी 58। कृष्ण जन्मक रचयिता छथि, यानी कृष्ण जन्मक रचयिता रचनाकार के छल रहे? हर्षनाथ झा, मनबोध, मार्कंडेय, प्रवासी गोविंद दास। बतैयौ 58 के। जानबै तऽ कृष्ण जन्मक रचयिता छल अहाँके मनबोध। के यौ? मनबोध, यानी कि उत्तर भऽ जायत अहाँके बी द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 59 पर। सावित्री सत्यवान नाटककार रचनाकार के छलै रहे? सावित्री सत्यवान नाटक के रचनाकार के छलै रहे? नाम बतैयौ। लाल दास, गोविंद झा, प्रबोध नारायण सिंह या मायानंद मिश्र। 59 नंबर क्वेश्चन के जवाब अहाँ फटाफट दऽ दियौ। अहाँ सब 59 के की भऽ जेतै से सब जानै छी। तऽ लाल दास की बजतै? लाल दास। आगे क्वेश्चन 60 अछि अहाँके, ओझा लेखे गाम बता। ओझा लेखे गाम बता रचनाकार के यानी देखियौ, ओझा लेखे गाम बता जे छै ने कृति, एहिके लेखक के छी? मंतेश्वर झा, गौरीकांत चौधरी कांत, उपेंद्र झा मोहन, सोमदेव। देखियौ उत्तर की बजतै अहाँके? ओझा लेखे गाम बता के लेखक छै अहाँके मंतेश्वर झा। कोन यौ? मंतेश्वर झा। एहिके लेल अहाँके उत्तर भऽ जायत की? ए भऽ जायत। ठीक छै। 61 अछि अहाँके, मिथिला तत्व विमर्श कृति अछि। मिथिला तत्व विमर्श छै ने कृति ग्रंथ, एहिके लेखक के छै? परमेश्वर झा, गंगानाथ झा, दुर्गानाथ झा श्रेष्ठ की जगदीश चंद्र झा। आँय, मिथिला तत्व विमर्श के जे कृति अछि अहाँके किनकर कृति छियै? तऽ परमेश्वर झा कृति छै। किनकर यौ? परमेश्वर झा के कृति छै। याद रखब, परमेश्वर झा के। चल चलै छी क्वेश्चन नंबर 62 पर। अगिलही कथा संग्रह छनि। बताइयो ने फटाफट अहाँ सब। अगिलही कथा जे छियै ने किनकर कृति छै? एहिमे चारि गो लेखक नाम लिखल छै ने अहाँ सबके सामने। ए मे की अछि? कुमार गंगानंद सिंह। बी मे की अछि अहाँके? प्रभास कुमार चौधरी। आ सी मे अछि अहाँके मायानंद मिश्र। आ डी मे अछि अहाँके राजकमल चौधरी। अगिलही कथाक संग्रह छनि तऽ अहाँके किनकर? कुमार गंगानंद सिंहक। ए भऽ जायत। 63, मनोरथ नाटक रचयिता छथि भाग्यनारायण झा, भीमनाथ झा, उषा किरण खान, मनमोहन झा। तऽ 63 के उत्तर की भेटत अहाँके? 63 के 63 के ए, यानी कि भाग्यनारायण झा। क्वेश्चन नंबर ध्यान देबै 64 पर। पृथ्वी पुत्र उपन्यासक लेखक अछि। पृथ्वी पुत्र जे छै ने उपन्यास, ध्यान देबै, एहि 100 क्वेश्चन के बाद जे छै अहाँके पूरा सिलेबस देखा देम, अहाँके कतऽ कतऽ से कते क्वेश्चन जे पूछत से, और अहाँके इएह आधार पर अहाँके बोर्ड एग्जाम क्वेश्चन आयत और लेवल अहाँके इएह रहत, और इएह में से लघुत्तरीय में से कुछ क्वेश्चन सेहो अहाँके बोर्ड में जरूर देखबाक भेटत। ठीक छै, एहि दुआरे अहाँ सब अंत तक जरूर देखू और ऑब्जेक्टिव क्वेश्चन 100 के 100 बढ़िया से याद कऽ लेब, 2-4 बेर देख कऽ, कियाकि एहि सब मॉडल सेट से कम से कम 25 से लऽ कऽ 30 क्वेश्चन जरूर अहाँके देखबाक भेटत। तो 64 बता दिली ने। पृथ्वी पुत्र उपन्यासक लेखक के छै अहाँके? ललित छै। के? ललित के उपन्यास छै। क्वेश्चन 65 छै, doctor sir C V Raman के नोबेल पुरस्कार से सम्मानित कयल गेल। Doctor sir C V Raman के नोबेल पुरस्कार से सम्मानित कयल गेलिन कहिया यौ? 1930 ईस्वी में। कहिया? तो doctor sir C V Raman के नोबेल पुरस्कार जे भेटल छल अहाँके 1930 ईस्वी में हिनका नोबेल पुरस्कार भेटल छल। किनका? Doctor sir C V Raman के, जे वैज्ञानिक छलिन। क्वेश्चन नंबर एहिसँ अहाँके 66, अगर लेखक के अछि अहाँके तऽ भाग्य नारायण झा छै ने। एहिके याद रखम, doctor sir C V Raman जे छै ने कृतिक किताब ग्रंथ के जे नाम छी, ओहिके लेखक के अछि अहाँके भाग्य नारायण झा। और doctor sir C V Raman के अहाँके नोबेल पुरस्कार भेटल छल कहिया? 1930 में। क्वेश्चन नंबर 66 अछि अहाँके, विविधा निबंधक संग्रह पर साहित्य अकादमी पुरस्कार से सम्मानित भेला। 66 के जनबै, विविधा जे निबंध छै ने, विविधा की छियै? कृति किनकर कृति छियै? तऽ भीमनाथ झा के छियै। और छियै विधा की छियै? तऽ अहाँके निबंध छियै। तऽ साहित्य अकादमी अकादमी पुरस्कार सम्मानित भेला के? भीमनाथ झा जी। की याद रखम, विविधा के लेखक भीमनाथ झा अछि की? तऽ निबंध अछि, और विविधे पर हिनका धनबै साहित्य के क्षेत्र में दैवला सबसे पैघ जे पुरस्कार अछि साहित्य अकादमी पुरस्कार हिनका भेटल छल। कथी पर? विविधा पर। किनका? तऽ भीमनाथ झा के। चलो चलै क्वेश्चन नंबर 67, दुर्वाक्ष उपन्यास रचयिता के छथि? तऽ अहाँके उषा किरण खान, यानी कि 67 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 68 अछि अहाँके, धूर्त समागम के रचनाकार छथि। धूर्त समागम के रचनाकार के छथि? ज्योतिश्वर, प्रबोध नारायण सिंह, कांचना झा किरण, उपेंद्र ठाकुर मोहन। तऽ 68 के उत्तर की भेटत अहाँके? ए, ज्योतिश्वर। की धूर्त समागम रचनाकार के छथि? तऽ ज्योतिश्वर। चलै छी 69, मार्कंडे प्रवासी रचना अछि। मार्कंडे प्रवासी रचना अछि हम संस्कृति भारतवर्षक गोबर थिकहु हम बड़ा दिनक धूमधाम अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धुनु। 69 नंबर के बतैयौ ने यौ कि मार्कंडे प्रवासी एहिमे से कोन कृति छै? ई क्वेश्चन तऽ अहाँ श्योर रखू पूछबे करत अहाँके एग्जाम में, लिख लिअ 100%, कोई काटे वाला नहि। ठीक छै। मार्कंडे प्रवासी रचना अछि तऽ अहाँके एहिके ऑप्शन भऽ जेतै आंसर नंबर डी, यानी यानी अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु ऐ छी, यानी कि मार्कण्डेय प्रवासी रचना छै अहाँके अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु, डी the right answer. प्रश्न 70 अछि अहाँके होटल अनारकली। होटल अनारकली उपन्यास छियै। याद रखब, होटल अनारकली की छियै? तऽ उपन्यास छियै। एहिके लेखक के रचयिता के छथि? सोमदेव, प्रभास कुमार चौधरी, उषा किरण खान के राजकमल चौधरी। 70 के अहाँके सोमदेव के कृति छियै। होटल अनारकली के लेखक अछि अहाँके सोमदेव, और होटल अनारकली के काव्य विद्या अछि अहाँके उपन्यास। कथी? उपन्यास। 71 तिमिर शब्दक अर्थ होइत अछि। तिमिर शब्दक अर्थ होइत अछि प्रकाश, भोर, अंधकार, दैत्य। 71 के उत्तर के अहाँके सी, तिमिर के हते शब्द अंधकार। 72 यहाँ प्रच्छन्न शब्द के अर्थ होइत अछि झाँपल, भोज, पातल, कमजोर। तऽ ध्यान देबै, 72 के जे अहाँके आंसर भऽ जायत ए, यानी कि झाँपल। क्वेश्चन नंबर 73 अछि, नागरिक शब्दक अर्थ होइत अछि शब्दार्थ। नागरिकक शब्दार्थ होइत अछि नगर में रहनिहार, शहर में रहनिहार, गाम में रहनिहार, विदेश में रहनिहार। तऽ नागरिक शब्दक शब्दार्थ होइत अछि अहाँके नगर में रहनिहार। याद रखब, वीवीआई क्वेश्चन अछि अहाँके, ए द राइट आंसर, 73 के ए भऽ जायत अहाँके। 74 अछि अहाँके परिमलक शब्दार्थ होइत अछि। परिमलक शब्दार्थ की होइ छै? कमल, शिव, आखी या सुगंध। 74 नंबर के देखियौ आंसर देखियौ, 74 के अहाँके डी, यानी कि सुगंध। परिमलक जे अर्थ होइ छै अहाँके सुगंध होइ छै। कथी? सुगंध। 75 अछि अहाँके वासी शब्दार्थ, यानी कि वासी के शब्दार्थ होइत अछि यात्री, शिक्षक, भात, रनिहार। नहि कहै छै एतऽ के अहाँ वासी छी, एतऽ के, नहि कहै सुनैत हेबै भाषामे, अहाँ कतऽ के, अहाँ कतऽ घर भेल यौ, कतऽ के वासी छी अहाँ, कतऽ के रनिहार छियै, नहि होइ छै सबके प्रयोग। तऽ 75 के बाद अहाँके डी। यौ मोन लागै छै अहाँ सबके क्लासमे कि नहि? यार देखियौ मोन लगऽ पड़त, समय नहि यऽ ने, अहाँ आरके समय बहुत करीब आबि गेल यऽ, मात्र 1.5-2 महीना यऽ, तऽ किया मोन ध्यानसँ पढ़ियौ, 2 महीना तऽ नहिए यऽ कि मोन ध्यानसँ पढ़ियौ। अहाँ सबके रूटीनो आबि गेल अछि की, तऽ इएह पहिला दिन यानी 1 तारीखके अहाँके छी इकोनॉमिक्स, आओर 4 तारीखके पॉलिटिकल सब छै, ठीक छै। याद रखू, रूटीनो अहाँ सबके हम बता देब। छाती ठंडा होयब के तात्पर्य अछि। छाती ठंडा होयब के तात्पर्य होइ छै शांत होयब, क्रोध करब, प्रसन्नता होयब, उत्साह बढ़ायब। 76 के 76 के की बोलते अहाँके, यानी कि शांत होयब। कहियो क्वेश्चन में कते छै 2 7, 77। जान खायब के तात्पर्य होइत अछि तंग करब, तमसायब, मारि देब, भूख लागब। 77 के उत्तर की बोलते अहाँके, तऽ तंग करब, जान खायब यानी कि तंग करब। उत्तर 77 के ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 78 यानी कि 78, मोछ उखाड़ब के तात्पर्य होइ छै ने, मोछे उखाड़ लेब ने, मोछ उखाड़ लो याद रखिए तू। लज्जित करब, अभिमान करब, निश्चित रहब, आशा में रहब। 78 की बजते अहाँके, तऽ लज्जित करब, मोछ उखाड़ि लेलकै एकरा एकदम। क्वेश्चन चलै छी 79 पर, मूड़ी उठायब तात्पर्य होइत अछि। मूड़ी उठायब, उठायब तऽ मूड़ी, मूड़ी उठायब, तत्पर होयब, गौरवान्वित होयब, जिज्ञासा राखब, कष्ट उठायब। 79 के उत्तर की अहाँके, मूड़ी उठायब मतलब कि जिज्ञासा राखब, कष्ट उठायब, गौरवान्वित होयब। हेतै 79 के, फटाफट जल्द से जल्द कमेंट करू अहाँ सब। देखियौ तऽ क्या जवाब दऽ रहल छी। मूड़ी उठायब यानी कि तत्पर होयब, यानी कि 79 के ए भऽ जायत अहाँके। चलू 80 नंबर अछि अहाँके, मुँह कारी करब के तात्पर्य होइत अछि। मुँह काला, मुँह काला कऽ कतऽसँ एलै हन, यानी कलंक लगा कतऽसँ एलै हन रौ। मुँह कारी करब के तात्पर्य होइत अछि तऽ अहाँके कलंक लागत, ये भऽ जायत की। चलू क्वेश्चन नंबर 81 अछि अहाँके, नयनक पर्यायवाची शब्द होइ छै। नयन के, नयन मतलब जानै छियै ने, दीर्घ खंड दांत न, यानी कि आँख। नयन के पर्यायवाची तऽ आँखो नहि हेतै, मुदा आँख तऽ अहाँ सबके याद रहै। क्वेश्चन लेवल देखियौ ठीक ठाक छै ने बेर। तऽ नयन के पर्यायवाची भऽ जेतै अहाँके दीर्घ, ए भऽ जायत, ठीक छै। बताइयो तो के 82 के जलयान के पर्यायवाची शब्द, जलयान के पर्यायवाची शब्द की हेतै यौ? नाव, यानी कि जलयान, जल में चलने वाला, अर्थात नावो, नाव तऽ नहि कहबै, नावो कहबै की, निवास तऽ हेबे नहि करने, तऽ हेबे नहि, रोज तऽ हेबे नहि, यानी कि नावो भऽ जायत। 83 नंबर क्वेश्चन देखियौ। भूधर के पर्यायवाची शब्द होइत अछि पहाड़, कानन, हस्त, अश्व। 83 के की बजते अहाँके? भूधर के तऽ पहाड़ ने ए भऽ जायत। चलू क्वेश्चन में चलै छी 84 के ओर। गजानन के पर्यायवाची, गजानन के पर्यायवाची शब्द होइत अछि यानी कि एके समान लंबोदर, धेनु, रतिपति की सुरपति। की हेतै यौ? रतिपति की सुरपति गजानन के पर्यायवाची शब्द। तऽ 84 के भजतै अहाँके ए लंबोदर। 85 नंबर क्वेश्चन देखियौ। सुधाकर के पर्यायवाची शब्द अछि चंद्रमा, सूर्यभी, देवापाग, सुरसरी। 85 के की भजतै अहाँके? सुधाकर के पर्यायवाची अछि अहाँके चंद्रमा। 85 के अहाँके आंसर भऽ जेतै ए। चलू क्वेश्चन 86 पर। आब 14 गो क्वेश्चन और बचल है ने। 86 क्वेश्चन तऽ हम लोग कवर कऽ लेलियै ने। तऽ वागीश के संधि विच्छेद होइ छै। वागीश के संधि विच्छेद की हेतै? वागीश के संधि विच्छेद करबाक अछि अहाँ सबके की वाग में हलन लागै छै ने, ग में हलंत जोड़ दीर्घ इस कोन हेतै कि वाक जोड़ इस हेतै? बतैयौ तऽ 86 के। यानी भाई तऽ वागीश वाक क में हलन लागल छै ने, जोड़ इस यानी कि बी भऽ जायत अहाँके। वागीश के संधि वाक क अंत में ध्यान में ग नहीं हो, वागीश से तऽ ग नहीं, यानी कि वाक धन इस वागीश क उच्चारण करबै तऽ क अहाँके आबि जाइ छै। 86 के बजते अहाँके बी। 87 सज्जनक संधि विच्छेद होइत अछि सतजन सतजोर जन। ई तऽ कते आसान छै ने। सज्जनक संधि विच्छेद होइत अछि 87 के की बजते? तऽ सत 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 यानी कि त में आधा त तऽ हलन लगा दियौ ने, सत जोर जन सत यानी कि सज्जन। 87 के बजते अहाँके ए। 88 एक जोड़ एक के संधि होइ छै की हेतै? एक की हेतै यौ 88 के? एका एक 88 के एक हेतै? एक जोड़ एक के संधि जे करियौ एक एक यानी की डी भऽ जेतै ने। एक देखियौ बहुत महत्वपूर्ण छै ई अहाँके। एक जोड़ एक के संधि करू तऽ एक एक भऽ जेतै। की भऽ जेतै? एक एक के 88 के अहाँके डी उत्तर भऽ जायत। 89 पितृन पितृन के संधि विच्छेद होइत अछि। पितृन के पिता जोड़ ऋण, पितृ जोड़ ऋण, पी धन ऋण, त्रीन, पितु जोड़ ऋण। तऽ पिता पितृन के संधि विच्छेद की भऽ जेतै 89 के? पितृ जोड़ ऋण यानी कि बी भऽ जायत अहाँके। पितृन के संधि पितृ जोड़ ऋण यानी कि be the right answer. 90 number question पर चलू। निर्मल के संधि विच्छेद होइत अछि निर्मल, निर्मल के की? निर्मल के संधि विच्छेद की हेतै? नी जोड़ मल, नी जोड़ मल, नीर जोड़ मल, निर्मल जोड़ ल। ई तऽ 90 के यौ कहते नी जोड़ मल यानी कि बी the right answer. 91 अदानक विपरार्थक शब्द होइत अछि प्रदान, अदान की प्रदान, प्रदान की प्रादान, वरदान, आशीर्वाद। 91 के तऽ बजते अहाँके अदान के प्रादान। 91 के बी the right answer छै ने। चलू क्वेश्चन 92 छै अहाँके। एकमुखी के विपरार्थक शब्द होइ छै एकमुखी यानी कि एकमुखी के उल्टा की हेतै? मुखी हेतै की बहुमुखी हेतै की चंद्रमुखी हेतै की सुमुखी हेतै की? जखन छै एक मुखी तऽ बहुमुखी की बहुमुखी यानी कि 92 के बी the right answer. चलू बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब अछि। क्वेश्चन चलै छी 93 के ओर। काल्हि के विपरार्थ से ने कहै छै काल्हि, काल्हि ने काल्हि और आइ। काल्हि के विपरार्थ की हेतै? परसू हेतै की आइ हेतै की एही हेतै की तरसू? बड़े तऽ काल्हि के विपरार्थक शब्द काल्हि के विपरार्थ की हेतै? परसू, आइ, एही, तरसू। फटाफट कमेंट करियौ अहाँ सब। काल्हि के भऽ जेतै अहाँके आइ भऽ जेतै की आइ, काल्हि के आइ। या देखू विपरार्थक बहुते परसू मारि देबै ने, वाह गलती भऽ जायत अहाँके। परसू नहि, काल्हि, काल्हि के आइ। 94 नंबर क्वेश्चन देखियौ। गुप्त के विपरार्थक शब्द अछि। गुप्त के विपरार्थक शब्द अचर, आगत, मृत, प्रकट। तऽ 94 के आंसर की भऽ जेतै अहाँके? गुप्त कोनो बात के अहाँ गुप्त कऽ के रखने छी, मुदा सब जानि गेल, अर्थात प्रकट भऽ गेल। की क्वेश्चन 95, भारी भारी के प्रार्थक शब्द होइत अछि। भारी के मुक्ति, खाली, हल्लुक, कल्पित। की हेतै भारी के उल्टा? 95 के तऽ भारी के भजतै अहाँके हल्लुक। की भजतै? हल्लुक। नहि यौ, हल्लुक। चलू बहुत बढ़िया, तऽ 95 के भजतै अहाँके सी। 96 देखियौ, चंदा झा कारणे प्रसिद्ध छल। यानी चंदा झा छै अहाँके कतऽ के रहै जे प्रसिद्ध छलै रहए? बिस्फी के, सतलखा के, नलखा रहतै से बढ़िया ने। नलखा धनौली के बगल में छै, यानी कि पहिले नोडेगा के बाद नलखे ने आबै छै। पहिले बहेरी, मधुबन, नोडेगा, नलखा, देलकै सतलखा। अच्छा दहिहार दऽ देतै, दहिहार, टेकटारी, पिंडारुक्ष। तऽ चंदा झा कारणे प्रसिद्ध भेल तऽ अहाँके पिंडारुक्ष के रहे ने, एहि कारण अहाँके प्रसिद्ध भेल के चंदा झा। चलू क्वेश्चन चलै छी 97। देखियौ ने, खाली स्थान भरबाक अछि। आगू नाथ ने की हेतै? कानन सुनल आगू नाथ ने, खाली स्थान भरबाक अछि, रिक्त स्थान के होइत। आगू नाथ ने एहिमे भरे के छै। आगू नाथ ने तऽ जानते छी पाछू पगहा। तऽ 97 के होइत अहाँके सी, आगू नाथ ने पाछू पगहा। तऽ एहि खाली स्थान की हेतै? ई सी हेतै। की हेतै? सी हेतै। आगू नाथ ने पाछू पगहा, पीछे। चलू 98 नंबर क्वेश्चन, 98। एक मयान में एतऽ रिक्त स्थान में की हेतै? मुसरा, मुसरारक डर, सीनाजोरी, चौपट राजा, दू तलवार। नहि कहै छै एक मयान में दू तलवार नहि, यानी एगो जंगल में दूगो राजा नहि भऽ सकै छै। एगो मयान में की दूगो तलवार हो सकै छै? नहि ने, दू दू तरुआरी, यानी एक मयान में दूगो तलवार नहि रहि सकै छै। एहिमे की भऽ जेतै अहाँके? दू तरुआरी, यानी कि डी भऽ जेतै। 99, चिड़ै के जान जाय। देखियौ, चिड़ै, चिड़ै के जान जाय, खाली स्थान की हेतै? रहुक सिर बिसाय, पूरी के लेल मारी, नैना के खेलौना, मौसी मौसी करै। ई चिड़ै के जान जाय, नैना के खेलौना, सी भऽ जेतै। क्यों? चिड़ै के जान जाय आ नैना के खिलौना, यानी कि चिड़ै के जान जाइ छै आ नैना की चाही? खिलौना चाही। हँ, 99 के सी। चलू एहि सेशन के अंतिम क्वेश्चन एहिसँ की अंतिम से पहिले अखन तक के सब अहाँ सब एते कालसँ लाइव में छी आ वीडियो देखलहुँ हँ आ लाइक नहि केलियै, सबसँ पहिले अहाँ सब लाइक करू और अहाँ सबके अखन तक कते सही भेल हन से कमेंट कऽ के बता दियौ। एहिके छोड़ि कऽ 99 में अहाँ बताउ, 99 क्वेश्चन में अहाँके कते सही भेल हन? 50 गो भेलै कि 40 गो भेलै, कते गो भेलै? फटाफट अहाँ सब कमेंट करू और बढ़िया बढ़िया कमेंट करू, सबके रिप्लाई मिलत। ठीक छै? हाँ चलू अंतिम क्वेश्चन अहाँ सबके बता रहल छी। ताहिके बाद जे छै अहाँ कते लघुत्तरीय क्वेश्चन पूछत, कियाकि मॉडल सेट दै के मतलब की छै? अहाँके पूरा पैटर्न बता देने और एहिमे से क्वेश्चनो अहाँ सबके एग्जाम में आबि जायत। और मॉडल सेट के जे क्वेश्चन सब अहाँके छै, इहो के हम आंसर अहाँके करवा देब। ठीक छै? लघुत्तरीयो के आंसर हम करवा देब। गंगा अछैत करै समतुल। देखियौ, गंगा अछैत कूपक दोहाई। की? गंगा अछैत कूपक दोहाई, 100 के डी द राइट आंसर भऽ गेल, यानी कि 100 के 100। अब अहाँ सब फटाफट लाइक कऽ दियौ। चलू आ देखियौ, देखियौ अहाँके एग्जाम छै, निम्नलिखित कोनो 5 लघुत्तरीय प्रश्न के उत्तर लिखियौ। 10 गो क्वेश्चन छै लघुत्तरीय में, 10 गो, 1 2 3 4 5 10 गो। 10 गो से अहाँके लिखे के छै मात्र 5 गो। की पाँच? यानी जे फूलक सफलता कोन ऋतुमे होइत अछि? बहुत आसान से क्वेश्चन सब छै। रूनाक पति गामसँ रूसी कऽ किएक चलि गेला? जानते नाक के बेसी कहलकै दै लए, अहाँके बेच कऽ दिअ, नहि तऽ हम चलि जायब। तऽ रूसि कऽ भागि जाइ छै, फौजमे भर्ती भऽ जाइ छै। पूरा जे कहानी छै अहाँ सबके हम पढ़ा देब। याद रखम, लघुत्तरी यानी कि 2 नंबर वाला क्वेश्चन रहत 10 गो, ताहिमे से अहाँके बनबैके रहत कए गो? 5 गो छै। 5 दूनी 10, 10 नंबर की भऽ गेल लघुत्तरीय क्वेश्चन। तकर बाद देखियौ दीर्घोत्तरीय में निम्नलिखित कोनो 3 दीर्घोत्तरीय प्रश्न के उत्तर लिखियौ, यानी कि 6 गो क्वेश्चन। क्या छै? 1 2 3 4 5 6 गो छै ने। देखियौ 6 गो अहाँके दीर्घोत्तरीय क्वेश्चन, 6 गो में से अहाँके कोनो अहाँके अगर 1 11 आबैए लिख लिअ, नहि आबै छै ओहो छोड़ि दियौ, 14 आबै छै, 12 आबै छै, कोनो आबै छै ने, 3 गो में से मात्र गिन कऽ 3 गो लिख बनबैके छै, कियाकि एक क्वेश्चन होता अहाँके 5 नंबर के, की यानी कि 5 गुने 3 यानी कि 15 नंबर टोटल। दीर्घोत्तरीय में भऽ जेतै अहाँके एक क्वेश्चन 5 नंबर के, यानी कि 3 गो जवाब दै के छै, 15 नंबर अहाँके एतऽसँ पूछत दीर्घ उत्तरीय क्वेश्चन। ठीक छै, ताहिके बाद अहाँके निबंध पूछत अहाँके 8 नंबर। देखै छियै ने 8 नंबर के निम्नलिखित में कोनो एक विषय पर निबंध लिखू। की कए गो छै? 4 गो छै। 4 से अहाँके जे याद यऽ निबंध 8 नंबर के कोशिश करब कम से कम 4 पेज में लिखबाक के, तब अहाँके 8 नंबर के छै तऽ 6 नंबर 5 नंबर भेट जायत। तऽ निबंध लिखबाक छै, एहिमे से 4 गो देल छै जे अहाँके आबैया। मातृभाषा महत्व, एक महापुरुषक जीवन के चरित्र, यानी कोनो एहन महापुरुष के बारे में, महात्मा गांधी भेल, सुभाष चंद्र बोस भेल, चाहे अम्बेडकर जी भेल, किनको बारे में अहाँ लिख सकै छी निबंध 2-4 पेज में। ठीक छै, तऽ 8 नंबर के ई भऽ गेल निबंध। ताहि बाद 100 प्रसंग व्याख्या। देखियौ 100 प्रसंग व्याख्या कनि छोट करऽ पड़त ने, चलू हम अथी कऽ देब, जूम कऽ देब। एनीवे अहाँके 4 नंबर के 100 प्रसंग व्याख्या पूछते, 8 गो क्वेश्चन हेतै, 1 2 3 4 गो, और नीचा में छै कए गो छै, 1 2 3 4, 4 गो छै, सॉरी 4 गो अहाँके 100 प्रसंग व्याख्या क्वेश्चन छै। कए गो? 4 गो 100 प्रसंग व्याख्या क्वेश्चन छै। ताहिमे से अहाँके कोनो 2 गो बनबै छै। कए गो बनबैके छै? 2 गो। और एगो क्वेश्चन रहत अहाँके 4 नंबर के, यानी कि एतऽ मिलत 8 नंबर के। 100 प्रसंग व्याख्या में 4 गो क्वेश्चन रहत, बनबैके रहत अहाँके 2 गो। ठीक छै, सबके हम आंसर करवा देब। घट घट के वासी ब्रह्मा एक, कते बढ़िया क्वेश्चन सब छै। आ ताहिके बाद अहाँके पोथी किनबाक लेल रुपैआ मांगे हेतु बाबूजी के पत्र, यानी कि ताहिके बाद अहाँके पत्र 5 नंबर के 2 गो रहत अहाँके। देखै छियै 2 गो छै ने, 2 में से एगो लिखबाक छै। पोथी यानी कि पोथी जानै छियै ने, किताब, पोथी किनबाक लेल रुपैआ मांगे हेतु बाबूजी के पत्र, या अहाँके ई नहि बनत अथवा वाला छै ने, प्रवेश पत्र में नाम सुधारबाक लेल बिहार विद्यालय परिषद समिति के आवेदन पत्र लिखू। दुनू में से कोनो एगो लिख दैके छै बढ़िया से, ढंग से, अच्छा से, बार बार अथी नहि करै छै, ओवर राइटिंग नहि करैके छै। आ ताहिके बाद अहाँके 4 नंबर के संक्षेपण 2 गो छै ने, 2 में से कोनो एगो करैके छै की, या तऽ ई एहिमे से कऽ दियौ संक्षेपण, या तऽ अथवा वाला संक्षेपण कऽ दियौ। ठीक छै, एहि प्रकार अहाँके भऽ गेल 100 नंबर के। ठीक छै, तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल हमरा कमेंट करू। अहाँ अपन सब सुझाव जरूर कमेंट बॉक्स में लिखू और अहाँ सबके कमेंट के इंतजार करब। वीडियो अगर पसंद आयल हत तऽ लाइक कऽ दियौ, अगर चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ सब्सक्राइब कऽ दियौ। वीडियो के हम समाप्त कऽ रहल छी। जय हिंद, जय भारत। पुनः अहाँ सबसँ मिलै छी एक नेक्स्ट वीडियो में। तऽ जय श्री राम।